कहाँ गेलू? आय ये सुनै छी? हाँ, बोलथिन ना। कहलू खाय ले लाओ, जल्दी लाओ नाश्ता, हमरा जल्दी दिअ, हम जायब भैंसी। कथी खाय ला तू अहाँके? हैं, नहि खाना उना बनले, अभी बनेलिए। जा तऽ की करै छलियै एते देर से? ठंडी में अपने थुतरे छलिए भर रात, जब के उ करलिए, बिहान करलिए, देखे छै मन खराब भऽ गेल अपने। आँय, अहाँके जे भैया भाजी भाजी है जे रहे घर में, कहियो बैठ के दैला। अरे की करबै, ओ तऽ हमर बाप ने बाँटि के गेलै पहिले। हम नहि आँय? जानै छी, नहि चौकी है, नहि हमरा कुछो है। टुटली मरैया में छोड़ि देलक आ ओकरा सबके एकदम बढ़िया झोपड़ी जाय बान्हि देने है कहाँ। हम कुछो नहि जानै छी, नीचे में हम नहि सुतम आइ के बाद भुइयां में। रुकू रुकू, आइ फैसला हम कहिए लै छियै। हाँ, आ ताकि भैया कथी? से हम फरिया लै छियै आइ। कथी? कहबै हमरा दे उ घर आ तू अपन एहि घर में आबा भैया। यौ रे चुनाव की भेलै रे? पहिले बाहर निकला। की छौ? पहिले बाहर निकला तू। कथी लए हल्ला करै छी यौ? कथी ले हल्ला करै छियै? कथी लए हल्ला करै छै रे? की भेलै रे? तू सब ने छ नीक घर में तऽ तो सब सब सुख चैन से रहै छ, हमरा ने देने छ आबे झोपड़ी टुटली मरैया। अरे तऽ पहिले हम हम तो हल्ला नहि करू तऽ के करतै? दोसर गोरा एतै। अरे पहिले हम ना एलियै घर में रे। अहाँके एना एली हन चार चार आ भर भर करै लए, तऽ पहिले हम एलियै घर कि अहाँके बहू आयल घर, जे एना जे बोलि रहल छै? पहिले सब अहाँ एलियै कि पहिले हमरा बाबू हमरा पैदा केलकै आ हमरा नामे ई घर केलकै, बुझली ना? तऽ ई नहि कहलका बाबू से सबटा तू यहाँ हफिया ले। पहिले ई कहि देने छला। भाइ चुप, अहाँ तऽ आँय? बजबे नहि करू। तऽ ओ बाप तऽ तोहर पहिले बियाह भऽ गेला तैं कहलका बौआ नीक घर में रह, आ हमर पाँच जगह भेलै तऽ हमरा की तू कोनो घर में दऽ देबहक? हाय, हमर ई घर नहि। कोन घर तऽ कहियो बाबू के जे छै से बान्हि देता, अहाँ कमाइ नहि छियै। अरे अपन जे बाबू छै तऽ मरि गेलै, कतऽ से बान्हि देतै? बाबू कहाँ से बान्हि देतै? हाय, बाबू नहीं बांधता तो कमाता है तो खाता है, कमाता है तो खाली खाता है, घर नहीं बनाता है। अच्छा, मतलब हम नहि कमाइ छियै? हम कमेबे नहि करै छियै? घर के एते भैंसी सब जे चरबै छियै से के चरबै? अहाँके से जाइ चरबै लए की? घर हाँ, में तू तऽ अपना कन्या ला चरबै छै, हमरा रे? है चुप हो। आ एक एक लोटा जे दूध पियै छै से बहु से भैंसी चरेतै मांगनी के? हाँ हाँ, हम ही पिए छै दूध, नहीं हम ही पिए छियै। अहाँ सबके मुंह में जाबी लागल रहे, जाबी नहीं जाबी लागल रहे। चलू सुतै ला, चलू चलू खाइ चलू। कतऽ आइ कहै छियै हमरा बाँटि के दऽ दे, नहि तऽ ई हमरा घर दऽ दे। देख बौआ, तू सब ए अपन जा। सुनला, ज्यादा चिल्ला नहीं, बुझला ना? ई तो घर बंटवारा नहीं होतो। जब बाबू छलो जिंदा तभी ना बंटवारा कर ली ता। ई तो हम हमरा कुछ नाम नहीं के है जानी। रे, नहि हमरा जी, हिस्सा के तो घर कहाँ तऽ से करियो बंटवारा बंटवारा? भेल छै, ई घर हमर भेलै आ ओ घर अहाँ के भेल, आब कथी के बंटवारा? हमरा कुछ कहिया नहीं भेलै जानी। बंटवारा? कहिया? अहें ओहि घर में जाओ, हमरा एहि घर में है आबू। मागी आइ एले हन। हम भरि भरि रात के ठंडा मौसम में तो लगा ले फटकी, लगा ले फटकी, लगा ले ठंडा मौसम में। हाँ, हाँ। क्या लगबै छै? लगा ले। छोड़ू एना ना, जाओ जाओ अपना। लगा ले। जाओ, भाग जाइए। फिर देखियौ हाथ नहीं लगा सकै छी। ए, ए, बड़ हाथ खाइ लगा। बात भऽ ए जाए। छौड़ा, ओ मुझे हाथ जाओ उधर से झगड़ा कर। उठा दे सब के उठा दे। चल तो मंगलिया के भावो के हमरा आबे भीरे ले भावो के कर दो। तोरा बहू के नहीं देखै छ? तोरा बहू के नहीं देखै छ? हमरा बहू तोरा भावो लगतो रे। हाँ। भावो लगतो रे, उ मारतो तोरा। किया मारतो? शरम हमरो बहू छोड़े नहीं ककरो। हमरो बहू ककरो से कमजोर है यौ। सब लोग देखी हमरो बहू फाड़ देखी देतौ। माथा उघाड़ के तोरा भाव भैंसुर के सामने में। ए, हमरा बहू पर हाथ नहीं उठा। ए, नहीं देख, देखा, खा देख, लेबो। तो मार थोपी से ठीक कर देबो। ठोकी टोकी उठेबो। आ, पागल के बाल हो गया, हम तोरा जब झगड़ा छियै। तब तोरा देखा देबो। एकरा तो उठा के मारो के उठा के पटक सादा के की बुझाइ रे? इधर इधर इधर, तोरा भाई के भाई ने कहले रे, इधर, भाई के भाई ने हमहूँ नहि बुझबा जे हमर बड़का भाय छै। तू हमरा की हमरा कथी बुझले रे? रे कथी रे? आइ हमहूँ नहि बुझबा से तू हमर बड़का भाय छै। की बुझ तोरा हम इज्जत करै छियै तऽ तू बड़का छी। तोरा कहलियै कहलियै बाप से से ई घर में रह, से नहि लगा। की बुझै छै? ले ला फट्टा, ए फट्टा, ला ला फट्टा, ला ए गला से निकाल। ओ हे काकी, आबा आबा, फरिया ले, फरिया ले, आबा इकला आ इकला। तोरा फाड़ देबो। फाड़ देबो तोरो, अरे फाड़ देबो, आ देखा दे छ तोरो। कथी देखेबे रे? कथी कथी तू देखै सब की छी? बुझै छ? की बुझै छ सब भाई बा कटनी के तू दू थोपी देबह तऽ हम एको थोपी फायदा मारब वाली कहीं के। प्रतिष्ठा घट जेतऽ प्रतिष्ठा घट जेतऽ तोरा प्रतिष्ठा हमरा घसते रे अरे कथी तोरा लए लग सामान थूक दो के बोर भाई पे हाथ देलियन ए! तोरा सुख दो तोरा सामान के थूक धरत, तू सब मार बहक तऽ तोरा छोड़ देतऽ। मारे छी जे लाज तोरा शरम छोड़ देतऽ। शरम कहीं के। निकल। मारे छी गे। सम्हाल ले संभाल ले कनिया सम्हाल ले के नहीं तो हम आबि चला देबह हम फटा चला देबह हम फट्ठा चला दे ए चुप कर आई फट्ठा चला आई बोकी चुप हां चुप रह आई हम जे छै साहब बदल ले लिया रुक ना ले लिया फट्ठा से चला दे रे एगो का- फूटी एक कौड़ी नहीं मिलतो जमीन में में से तू करे बंटवारा कहै छियै। बांध ले अपन को जो फेर कहै छै सोहर दे मन से ई घर हमरा दऽ दे तऽ दऽ दे बुझल हौ? दो दो एनाहिते हां इहा बांध जा अपन ओहि घर में रहिह एते मेहनत करके हम दुनू प्राणी बांध ली पहिले दऽ दिअ हिनका घर। नया हमर बहू आबि एल है कन आ जाड़े में ठुठुराइत रहै छी नया दुनू प्राणी। बहू तो ओकरा बांध दही फटकी लगा दही चौकी लगा दही पलंग लगा दही नया बहू तो नहीं लगा दो ओहिमे से लेबै बाप का सुने के लेबै बाप का हम प्रॉपर्टी ना में से लेबै ऊपर ले आ ऊपर मरले बाप ऊपर ले जो हाँ। ऊपर ले, मार दो सरवा तोरा हम तोरो छोड़बन हौ जान से मार तोरो देबो। तक छ सोझे बैठा दो कह देलियो ऐठे जब के के बती अड़ जाइ छै का एते अथी के मार मारबो जैसे झगड़ा नहि करे तू ओमे के पलंग निकाल के लग जा हाँ, हाँ, अब हम तोरा बाप के लगा है पलंग लगा जाओ हम वहाँ। बाप के लगा है हम बाप के लगा है बकटूरी अब- बकटूरी की तो पलंग लगा दी गे अब ना हैं जाओ वहाँ वैसे हम दोनों के हम मदनिया खिला निकल आवे झगड़ा करे। एके अथी के खोज के मुंह में करे ए जाओ घर में ई जाओ के अहाँ निकालिए यौ किया देबै चट्टी बाबूरी बचरा के एहि पर हम चाउर के बोरा रखने रहूं गहूम के बोरा जाओ ना राख ले जाओ। तब की राख ले लिहा वहाँ लिहा तू तू लिहा दै छियै तोरा हम हाँ लगा रहन इनका यह एलो हम एगो एंटी तो मिलता ना तोरा घुस को यौ ए जाओ बोले कि नहीं है का नीक रहता गे भाई बा कटनी गे बाप टू फेर देख लहा, गाड़ देला एला से। बढ़ चढ़ के आ फेर तोरा के गाड़ देला एला। के सिखाल पर समझा ले। के सिखाल पर भाई से लड़बा रे तू जे बहुते सिखायल पर रहै छ कूदत रहै छ तोरा बहु नहीं काम देता रे मुझे रे, नहीं काम मुंह देता संभाल कोई के बात कर सरवा मुंह संभाल के बात तोरा कर। बहू ने काम खत्म संभाल कर के दो बात कर। खत्म कर दो खत्म तोरो कर देबा मुंह संभाल के बात कर बैठू पहिले। तोरा देह में खून आ, हमरा देह में खून ना अहाँ शांत रहू के बीमारी के घर जो हम फरिया लेबै एके सरवा कान इएह तो शराब है जे हमरा से बीमारी है देह में इएह दुनू प्राणी भरने शराब है पड़ता भरने पड़ता तोरा तोरे बीमारी भने पड़ जैतो ठीक हो इएह गया शराब है। अथी बा मुड़ी मचरा जे छै से केहन अथी भऽ गेल ते देखने छ बेमरिया जका पड़ल रहै छ घर में रे बुढ़वा बुढ़िया तऽ साँझे राति अरे ओते हम अरज नहि छियै ते ताहि दुआरे पड़ल जे ओते हम अरज नहि छियै अरज तोरे नहि। रे, मुड़ी मचरा के किया पुराना ने? रह दही बिहार नहि कर तऽ किया सबटा बियाह कमा कमा के अरे देलियै हमरा हाफिए की नहि जाने देलक। गेलियै कि से वाला सरवा बियाह पैसा। करे बाद एना भऽ जेतै हम की जाने गेलियै कि एते बदल जेतै घर पे घर वाली के सिकाव पर आकर कुमार सुन लिया कान खोल के अकरा से भाता सागी नहीं करे कहे का हाँ हाँ सुन लिया एकरा से बिल्कुल भाटा खाकी नहीं करे के एक लोटा पानी नहीं दिए के एकरा कुछ भी हो तो नहीं दिए के देखे के है आइ गे सुन गा ए थूक देबै थूक देबै इहो दै छै पानी अहाँके ओपर थूक देबै तू कथी करै छी तोरे में थू हे, सुने है की जाओ घर जाओ में। ओकरा से मुंह जाओ लगा घर में और जाओ। बात बढ़ जा बस। जाओ रे एनाहिते घर में होत रहते रे तोरा की विचार है हैं ये रामा खटोला होते रहते रे कथी के रामा खटोला होई है हैं जहिया तो तोरा शादी के लिए तहिया ई तू एना करे लगले हन सब तोहर गलती है कौन रे की हमर गलती है से कहबे ना हम की केलियो हन की ने गलती है का तू बुझाई चाह तऽ जब दुनू भाय एक छी हाँ। हाँ, एक खून के छी एक माय बाप के छी तब तू ई बात नहि समझै छह आँय ओ ई तऽ बुझै छक ने हौ ई दुनू मौगी है दोसर ठनका ई दुनू मौगी की जाने गेलै आ दुनू भाय जान एक ठनका छियै एक माय बाप के छियै तऽ अपना दुनू गोराके तऽ समझैके चाही सेहो नहि समझै छह एको रत्ती तू तऽ ठीके कह रहल हन चुना रहल कमी तऽ अपने दुनू भाई में हो कि मौगी के अथी सिखाव पे चढ़ाव पे अपना दुनू भाई में लड़ लड़ गेली आ ई लड़ाई लड़ाई में दुनू भाई के कुछ भऽ जैतै तऽ की की कहतै लोग सबके देखी दुनू भाई बाप तऽ नहीं है दुनू भाई लड़ के मरलै एगो देखक भैया मौगी सब एहन होए कन हाँ अनैते झगड़ा लड़ाई करा करा के आ भाय में भाय खून हम खचर कर करा दे सही कहै छै रे सुना कर सही कहै कपड़ छै फोड़ी करा दे कन गलती तऽ अपने सब में हो कन बेकार मौगी के लेकिन बात सुनै समझदारी से छियै। अगर काम लहक दुनू भाई तो किन्नो न भऽ सकै है काम। सही बात, बिल्कुल सही कहला। साला मौगी के बात सुनना ही बेकार है कन। तो तोहर की इरादा है? अरे मिलत की रह? हाँ रे, किया न रे? अरे जब तू मिलत रही तो हमरा किया न रहबे? अरे हम तो छेबे छियै। तू छी ना? हाँ, हम मिलते रहब। देखो धरती माता के क्रिया। धरती माता के क्रिया कहै छियै, लेकिन बहू के बात पर तू नहीं अइह। अरे हमहूँ धरती माता के क्रिया खो के कहै छियौ कि बहू के बात में कहियो नहीं अयबै। हाँ। आ तू कह कि बहू के बात में हमहूँ कहियो नहीं आयब। हमहूँ ने बहू के बात पर अयब, धरती माता के छूने छियै। हाँ, ओनाहिते ई सब लड़ा देतौ दुनू भाई में, कपार तू हमरो कपार फोड़ देबा, तू हमर तोहरो कपार फोड़ देबो, एनाहिते करवा देतौ ई दुनू। ध्यान दो, दुनू भाई मिल के इधर आ बौआ। जे गलती भऽ गेलै तऽ भऽ गेलै अपना दुनू भाई में, जे लड़ ले ले छोड़ दे ज्यादा है ना। आगे तऽ भाई भाई छियै ने हो, भाई तऽ एक खून होय है, एक सोहदर होय है। जा हमरे से गलती भऽ गेलै तऽ तू हमरा माफ कऽ दिया बड़ भाई समझ के, अगर तोरा से गलती भऽ गेलै तऽ छोट भाई समझ के हमही माफ कऽ दै छियै जा। चल भैया, ई सब होइते रहे, कनी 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 बात ला तू किया विस्तार करबा। चल बौआ, हमहूँ गरम भऽ गेली। हे अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, हमरा भाय के झगड़ा होइ छलै दुनू भाई यार में, तऽ अहाँ सब मजाक उड़बै छियै की? हे जेना हम दुनू भाय मिल गेलू तेनाहिते अहूँ दुनू भाय मिल जाओ। देखियौ भाय भैयारी सब एके होइ है कन, आ मौगी सब होइ है ने दू यौ, तऽ मौगी आरके बात पर किनो नहि आयब, भाय भैयारी के बात पर रहब तऽ अहाँके घर परिवार सब चलत। रे चुनालाल, मौगी से याद एलो रे, ओकरो दुनू के सिखाई रहे तऽ फिर दुनू लड़ पड़ते रे।